स्मार्ट देखियो दिए एक बेरा बाहर आबियो तऽ आबियो नहीं। कथी भेलै? देखियो तऽ स्मार्ट लगै छै हम। बड़ लगै छै। कतऽ जाइ छी से? मीटिंग में। कथी करब? अरे बड़का बड़का नेता सब आबि रहल छै, मीटिंग में जा रहल छै। एवरी दाबी फेरो हमरे टिकट भेटे वाला छै। फेरो टिकट भेटे? आइ 4 बेर से जे वोट में ठाढ़ होइ छियै तऽ कथी करलियै? अरे की ले केलिए? कथी केलिए? जमीन में जथा बेच लेलिए, घरो दुआर न बनाय सकलिए, तऽ आब कथी करबै अहाँ? आब बेटा बेटी के पढ़ाई छियै, एहना नेता होइ छै? जे बेर जीतबै ते बेर आधा संसार लूटि लेबै। एते भ्रष्टाचारी करबै, एते भ्रष्टाचारी करबै, अहाँके 4 मंजिला बिल्डिंग, अहाँके 4टा शहर में घर। ताबे एकटा खोपड़ियो न रहतै ठाढ़ो होइ लेल। ताबे बिल्डिंग ठोकबै ताबे तऽ खोपड़ियो न रहतै। हमरा घर तऽ कतऽ रहबै सेहो न था रहतै। यह कोन ना कोन बात छै यार। कतऽ जाय लगै छै तऽ लोग कनिया शुभ शुभ बात कहै छै, ई अशुभे बात शुभ कहै। शुभ बात नहि कहै छै। नहि जाय पड़तै, छोड़ि दियौ। एहन नेतागिरी नहि करू। सब किछु हमर बिक गेल, हमर बेटा बेटी रोड पर चलि गेलै, बुझलियै कि ना? बेटा बेटी ने रोड पर एले। हमर अहाँ बेटा बेटी एखन पढ़ै वाला नहि है। पढ़ै छियै अहाँ, नेतागिरिये करने घुरै छियै। जुलूम ताल छै यार। जुलूम ताल छै। पढ़तै ने। कहिया पढ़तै? बूढ़ भऽ जेतै तब ससुरा चलि जेतै तब पढ़तै। हम अहाँके जे बेरा जीतबै ते बेरा छोड़ा के एके बेर कैंपसे में ओकर नाम लिखा देबै। कैंपस कैंपस में नहि जायल जेतै, छोड़ि दियौ। अब कतऽ जेतै? खेती बाड़ी करू ए, तऽ पेट भरतै। नेतागिरी केलहा लोग कहाँ खेती पथारी कर लगैया? नहि, नेतागिरी नहि हेतै आब। नहि जाउ, हमर सब किछु बिक गेल। कोट लाओ, कोट लाओ घर सब। नहि जाउ कहै छी। ए नहि तेरी जाउ पड़तै, छोड़ि दियौ। अखनी तलिक बडियो गाड़ी एले यार। घर रहबे ने करता, भरियो गाड़ी में चढ़ै छै लोक। जा आ एबै कखनी? चलि एबै ने, मीटिंग समाप्त हेतै आ रामलाल फेर अपन घड़ी गमछी पकड़ू ने, गमछी पकड़ू नी रौ। घर में चारे ने छै आ नेतागिरी करे ले जाइ छै। घर में की नहि छै? कथी है देखा तू तऽ। अरे दालि नहि छै कि भात नहि छै कि तरकारी नहि छै। दालि भात रहने से भए जेतै? आब देखियौ तऽ कनि स्मार्ट अखनी मोबाइल लै छी अपना आरके। घर जा। ए तोरी का लो गमछी लाओ। हम यहाँ नेता नेता नहि बनै छी, जाओ। अहाँके दुल्हा जे दिना नेता में जीत गेलै ताहि दिना सोना के पब्लिक ई उखाड़त, गमछा पकड़ के मना करत। ए, बुझलियै कि नहि? अरे, अरे। नेतागिरी निकलि जा। लोग आरू देखते की कहते यार, करै छी की कहतै यार? लेकिन स्टाइल देखियौ ने ने। धकैले दे, आब स्टाइले निकलि जा। ए तोरी। नेतागिरी करे ले जा, धकैल दे। काश अगर जे दिना हम मंत्री बनबे अहिना का उतरबे। रामलाल नेता is very good नेता की I am done. A mobile छूट गेलै, मोबाइल मोबाइल। नहि छूटल ये, जेबिये में यऽ। अरे नेते पीर ने संग में रह गेलै। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। चलू ने, लेट भए रहल छै। मोबाइल तऽ हमरे ले अहाँके। अच्छा एकटा बात पीए साहब। जी सर। एते दिन से चुनाव लड़ला से एक बेर नहि जीते छी, हारिए जाइ छियै। वएह गप तऽ हम कहै लए एलहुँ हँ। आइ एबरी जे छै, चलू ने, महादेव बाबाके मंदिर छै ने, हाँ। तऽ नीकसँ पूजा कए कऽ आ तब जेबै मीटिंगमे। एबरियो दाबी फेर रामेलाल का टिकट भेटतै, तकरे मीटिंग छै। तकरे मीटिंग छै? जी। तऽ पहिने महादेव बाबाके कहि देबै, टिकट तऽ मिलबे करै छै, एक बेर विजय बना दिअ। हेतै। चलू ने। बाप रे, कते नीक एरिया। तब कहै छै बड़का आदमी में, बड़का आदमी के संग में एकटा बौद्धिक सर्कल आदमी होना चाहिए, सलाहकार होना चाहिए। वेरी गुड सलाहकार। जी चलू। कौन ये मीटिंग छै देखियो तऽ। हाँ। हेलो। ले सर, बात करियौ तऽ। जी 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 आबि रहल छै, आबि रहल छै, टेंशन नहि लेल जाओ। हाँ हाँ, कहियो काल भगवान के पूजा कर लै छी। लिए रखू, फेरो फोन चलि एलै, उठा दे। हेलो। ओए नेताजी इंगेज छै अखनी। हाँ हाँ, नेताजी मंदिर पर पूजा करे लेल छै, 2 मिनट में बात करबै छी। हाँ हाँ हाँ, आबि रहल छी, आबि रहल छी हम लोग। अरे रखू ने फोन, रखू ठीक। यार। चलू सर। बैठा। हाँ बैठू सर। चलू डायरेक्ट मंदिर चलू। जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय बाबा। उतरू नेताजी। रो कोट तोट चश्मा तश्मा सब एने निकल के रख दियो। चश्मा? हाँ। अरे डील डाल के अगर बवाल नहीं देने, ठीक बात है, भला आदमी बन के चलू ना। कोट निकाल लिया ना? हाँ रख दियो। बाबा साहब नीक सब फेर छा का पूजा करबे। फेर छा के नहीं, तऽ? दिल से कहल जाइ छै, कोनो ओकरा से हिसाब बारी करे के छै। अच्छा भले देख रख दियो। चलू। बाबा जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। हे परमात्मा। ऊपर चलू ना। हे भोलेनाथ, एको बेर मंत्री बना जा, नहीं तो सभासद बना जा। अखनियो आबै काल कनिया हमरा 9 10 13 36 करला, कनियो किया न करते। 4 बेर लगा हारे छै, सब खेत पथार बिकल जाइ छै, आ कतऽ कुछो कमाइ नहि छै। गो भोलेनाथ, गैया का बेरा मंत्री बना दे। जय भोलेनाथ। हे भोलेनाथ, हमरा नेताजी के एक बेर मंत्री बना दो। हमरा पीएस से कह ना। कहलिए ना, हम नेताजी के पिए छिए, हमरा नेताजी के एक बेर मंत्री बना दो। पूरा समाजो के उद्धार करते, अपनो परिवार के उद्धार कर। 4 मंजिला मकान हम नहीं बनबी तो फेर कथी ले भोला बाबा। जे जहाँ रहते टका पैसा सबके हसूत लेबे, आ दुकाने सब दिन हम पिए बनल लेबे। हम जाबे जीवे ताबे नेताजी के पिए बनल देबे। आ नेताजी हाँ। और की सब करबे सेहो कहि दियौ ने, भोला बाबा ला झूठ नहीं बजियौ, सब गप कहि दियौ। भोला बाबा विकास तऽ के करे जे, सब अपने विकास करे जे, आ वही अंतर्गत रामलाल के विकास हेतै। हम तऽ बेसी नहीं कह जाबा। 4 चक्को लेबै। 4 चक्को लेबै। नहीं ना, मंत्री बनबे तऽ अपने 4 चक्का दे दे, तू केहन पिया जाओ। ताहिके बाद पर्सनलो रखऽ पड़तै ना। हाँ पर्सनलो। की बोला बाबा? हे भोला बाबा, हमर नेताजी जे मंत्री बनते तऽ एहिठिना बागवानियो लगा देबो, सेहो कहि दै छियै। कथी रेडियो स्टेशन? रेडियो स्टेशन नहि, हाँ। फूल लगा देबै। आ फूल तऽ लगबैते रहबै ना। ओ तऽ लगबैते रहतै, अहाँ बुझिते छियै भोला बाबा। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। देख रामलाल, तोरा पूजा से हम एकदम खुश छियो, और तोहर भक्ति भाव देख के हम स्वयं खुद महादेव बज रहल छियो। समाज में तू लोग के सही डिसीजन नहीं दै छी, पंचायती करऽ जाइ छी तऽ दुनू दिसन से तू घूस खा लै छी। एहि कारण से समाज में हिंसा नकारात्मक चीज सब समाज में फैलाए। जै दिन तू दूध के दूध और पानि के पानि तू जै दिन छुटिया देबी, वही दिन तू मंत्री ने तोरा प्रधानमंत्रियो बने से कोई नहीं रोकतो। हाँ बाबा गो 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 समझेवा के पंचायती में दुनू भाई लड़ावे ले गेलिए तऽ दुनू तरफ से घूस खा लेने रहियो भोला बाबा ठीके गो। कहलियै नेताजी। एगो माफ कह दे गो भोला बाबा, एगो तू केना के बुझ गेली गो? भगवान तऽ सब के बुझै छै, केना के बुझि जाइ छै? अहाँके कहै छलहुँ श्यामदेवा वाला पंचायती में रामदेव के आ श्यामदेव के नीक से पंचायती कए दियौ, तऽ अहाँ तऽ बाते ने मानलियै। ताहि बेर अहाँ कहलियै घूस लऽ ले। गाड़ी में पेट्रोल नहीं रहे तऽ तखनी कथी में चढ़ि के जेता? तऽ मिला कऽ ने करितियै। एगो भोला बाबा। 20 20,000 रुपया लेले, दुनू आदमी गरीब छलै, बर्बाद भए गेलै। तैं हम हारि रहल छियै 4 बेर लगो, जनता के नीक से पंचायती नहि करै छै, एगो कान पकड़ के उठे बिड़े छै गो। नहि जीतल छै तब तऽ एते घूस खाइ छै, जीतबै तब तऽ हम पूरे काम छुटा के आदमी भोला बाबा, लेकिन आब नहि करबो गो। नीक से कहियो ने भोला बाबा के नेताजी। तब कहै छै जे एहिठिना गलती करै छी, ऊपर मे परमात्मा देखैत रहै छै, केला के बात बुझि गेलै। केना के बुझते? हम अहाँ अपना आपके बड़ी होशियार बुझै छी, तोरे तोरे घुस जेबी में गला लै छै, कोई नहीं देखै छै। आ महादेव जी तऽ सगरे से देखै छै। कहलकै कि भोला बाबा दूध के दूध आ पानि के पानि, जे दिना पंचायती कर देबही तै दिना मंत्री नहि तू प्रधानमंत्री बनि सकै छी। से कहलकै? आब कान पकड़ै छै भोला बाबा, कहियो घूस लेबे खेबै ककरो से गो, सबके पंचायती बढ़िया से करबै हम। हमहूँ कान पकड़ै छियै हे भोला बाबा, पिए भए कऽ हमहूँ ई चीज के सलाह कहियो नहि देबै घूस लै लए। चलू हम अगर भैंसियो जेबै हँ घूस खोका नेता हुआ लगबै तऽ अहाँ रोकब। हम रोकब नहि, अहाँके नहि लिअ देब। अगो गके नागा बुझि गेली भोला बाबा, तब कहै छै ने भोलानाथ सब पर छै, हे परमात्मा गलती भए गेल, आब नहि घूस खेबा, भ्रष्टाचारी नहि करबो गो। चलू तब चुप भए जाओ ना, लोग सुनते हो ना, मंदिरे पर लोग के गो कनिया फटकार रो कनिया साक्षात लक्ष्मी जी हमर गो। अहाँके कनिया ओ कहैत रहै जे घूस नहि खाइए। यो पिया साहब जी, हमर जे जीतब भोला बाबा साक्षात भोला बाबा जे गो गपके नाका हमर अरजी सुनि गेलै। नेताजी कोट लगाओ ना। एगो हम कनिया के लए के एबो आबै ठिना गो। अच्छा कनिया के लए के हे लोग बेटो मांगिए लेबै हम, एते दिन लऽ के एकोटा बेटो नहि भेलैया। ई गप लोग सुनते मंदिर पे जाके कहबै, भगवान वाला गप जे लोग बुझि जेतै तऽ बाते खत्म भऽ गेलै। साक्षात भोला बाबा जी। चलू आब डायरेक्ट मीटिंग में। रुकू नेताजी, देखियौ तऽ अहाँके, हँ रुकू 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 रुकू। चश्मा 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 राखने छी नेताजी। बाप रे कते स्मार्ट लगै छी अहाँ, पसीना पोछि दै छी तो। साक्षात भोला बाबा दर्शन देलकै यो। आब देखियौ कते। जय भोलेनाथ। रुकू बाबा पशुपतिनाथ जय भोलेनाथ। और कहे जे भगवान सबके ऊपर में छै, गरीब पर, मातबर पर, धनिक पर, तो सब पर छै परमात्मा गो। आब बाप जनम कहियो घूस नहि देबै गो।